सारा हमर यूट्यूब फैमिलीके श्री मिथिला रिंकी रसोई चैनलमे आओर रिंकीके तरफसँ तहे दिलसँ सबके स्वागत अछि। देखू अखन कोइ चीजके टेंशन नहि लिअ, एनी टाइम हैप्पी रहू, मास्क पहिनू आओर सैनिटाइज करू हाथके आओर 2 घंटा आधा घंटा 1 घंटा पर हाथके धोने चलू। ई सब छोट छोट काज अखन करब बहुत जरूरी अइ आओर सबसँ जरूरी अइ खुश रहू। खुश रहबै तहन तऽ हमसब अपन फैमिलीके देखबै। तऽ चलू फैमिलीके खुश राखऽके लेल हमसब किया नहि नीक नीक खाना बनाउ, कियाकि अखन तऽ बाहरसँ हमसब नहि खा सकै छी, ने बाहरसँ मँगा सकै छी, तऽ अखन नीक भी नहि छै बाहरसँ मँगाकऽ खायब। तऽ चलू हमसब घरमे ही किया नहि बच्चा सबके फैमिली सबके खुश रखबै। तऽ चलू आइ जे हम रेसिपी अनलहुँ हेँ यही पनीर पोस्तो। पनीरके डिफरेंट हम बनेलहुँ हेँ, एक ही तरीके दू तरीकाके सब्जी खा खा कऽ सब मतलब चेंज किछु टेस्टके होअके चाही, सब पकि जाइए एक ही दू तरीकाके सब्जी खा कऽ। तऽ हम एकरा किछु डिफरेंट तरीकासँ बनेलहुँ हेँ पनीर पोस्तो, बहुत ही यम्मी आओर बहुत ही नीक। तऽ अहाँ सबके हमर ई रेसिपी अगर नीक लागत तऽ हमर चैनलके सब्सक्राइब लाइक शेयर जरूर करबै। तऽ चलियौ हम वीडियो स्टार्ट करै छी। तऽ देखू ई 4 से 5 चम्मच के करीब में पोस्तो दाना है, जकरा हम आधा घंटा के लेल पानि में डालि देने रहिए। पानि में डालला से की होइ छै, एकर जे पेस्ट बनेबै तऽ बढ़िया जगह से पिसा जायत। ई 1 इंच के करीब में अदरक के टुकड़ा, एकटा हरी मिर्च, ई तीनू के पीस के हम पेस्ट बना लेबै। तऽ देखू हम ई तीनू के पीस के पेस्ट बना के रेडी कऽ लेलियै, एकरा साइड कऽ के राखि दै छियै। ई देखू हम पनीर के टुकड़ा के मीडियम साइज के पीस में कट कऽ लेलहुँ हेँ। एहिमे अब हम किछु ड्राई मसाला मिलेबै, कनी हल्दी पाउडर आओर कनी लाल मिर्च पाउडर मिलेबै एहिमे। तऽ देखू हम कनी हल्दी पाउडर आओर कनी लाल मिर्च पाउडर डालि देलहुँ हेँ आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ हम मिक्स कऽ लै छियै। आओर मिक्स कऽ कऽ हम एकरा 5 मिनटके लेल एकरा छोड़ि देबै। तऽ देखू मिक्स कऽ कऽ 5 मिनटके लेल छोड़ि देने छलहुँ हेँ। इम्हर हम गैस ऑन कऽ कऽ गैस पर कढ़ाई गर्म हो डालि देने छियै। कढ़ाई हमर गर्म भऽ गेलै, एहिमे हम तेल डालि रहल छी और तेल के बढ़िया जगह से हम गर्म कऽ लेबै। तऽ देखू तेल गर्म भऽ गेल छलै, एहिमे हम पनीर के पीसेस के डालि रहल छी। और एकरा उलट फुलट कऽ कऽ हम एकरा फ्राई करबै। तऽ देखू कतेक बढ़िआँ ई जे हल्दी और मिर्ची पाउडर डालि देलहुँ हेँ तऽ कलर कते बढ़िआँ आबि गेलै। ईमे हम की केलियै, एकटा टमाटरके हाफ हाफ टुकड़ामे कट कऽ कऽ हम एकरो फ्राई करबै। हमरा ज़्यादा नहीं पनीर के फ्राई करऽके, नहीं तऽ टाइट भऽ जायत। तऽ देखू हम हल्का फुल्का पनीर के फ्राई कऽ लेलहुँ हेँ, टमाटर के भी फ्राई कऽ लेलहुँ हेँ। सबके हम की करै छियै, एक बाउलमे निकालि लै छियै पनीर और टमाटर के। तो देखू हम सबके निकालि लेलहुँ हेँ। अब इएह तेलमे हम की करबै, ग्रेवीके लेल तड़का बनेबै। तऽ देखू हम सबसँ पहिले एहिमे की केलियै, 2टा मीडियम साइजके प्याजके कट कऽ कऽ डालि देलहुँ हेँ और गैसके फ्लेम मीडियम रखने छियै। प्याजके खूब बढ़िआँसँ लाल कऽ कऽ भुनबै। तऽ देखू हम एकरा कवर कऽ दै छियै प्याजके। तऽ देखू 1 से 2 मिनट भऽ गेल छलै, प्याज कनि कनि भुना रहल अछि, अखन नहि भुनायल है। एकदम हम एकरा कनि लाल सनके भुनबै। तऽ फेर हम कवर कऽ दै छियै 1 से 2 मिनटके लेल। तऽ देखू कते बढ़िआँ प्याजके कलर चेंज हुअ लागल, देखू कते बढ़िआँ भुना गेल अछि। एहिमे अब हम की करबै, एकटा बड़ा साइजके टमाटरके हम पेस्ट बना कऽ रेडी कऽ कऽ रखने रहियै, ओ डालि देलहुँ हेँ। और टमाटर और प्याजके हम की करबै, 1 से 2 मिनटके लेल ढक्कनसँ कवर कऽ कऽ भुनबै। तऽ देखू ढक्कन हटा कऽ अहाँ सबके देखा रहल छी। तऽ देखू कतेक प्याज टमाटर बढ़िआँ जकाँसँ भुना रहल अछि। देखू टमाटर जे भुना रहल अछि तऽ देखू कतेक बढ़िआँ देखैमे कलर एकर लागि रहल अछि। एहिमे अब हम ड्राई मसाला मिलेबै, हल्का हल्का ड्राई मसाला डालबै, ज़्यादा मसालाके एहिमे यूज नहि करबै। जेनाकि कनि हम लाल मिर्च पाउडर डालि देलहुँ हेँ, कनि हल्दी पाउडर डालि देलहुँ हेँ और ई कनि धनिया पाउडर डालि देलहुँ हेँ। स्वाद अनुसार अहाँ नमक डालू। और सबके बढ़िया जगह से हम मिक्स कऽ लै छियै। सबके मिक्स कऽ कऽ हम 1 से 2 मिनटके लेल ढक्कन लगा दे कऽ एकरा हम भुनबै। तऽ देखू हम ढक्कनसँ कवर कऽ देलहुँ हेँ 1 से 2 मिनटके लेल। तऽ 1 से 2 मिनट भऽ गेल छलै, ढक्कन हटा कऽ अहाँ सबके देखा रहल छी। देखू मसाला सब ऑयल सेपरेट हुअ लागल, देखू कतेक बढ़िआँ भुना रहल अछि। कलर भी देखू कतेक बढ़िआँ देखयमे लागि रहल छै। अखन पोस्तोके पेस्ट एहिमे डालबै तऽ आओर कलर चेंज भऽ जायत बिल्कुल मसालाके। तऽ आब हम एहिमे पोस्तो, आदि आओर मिर्चीके जे हम पेस्ट बनाकऽ ई रेडी कऽ कऽ रखने रहियै ओ डालि दै छियै आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ लै छियै। आओर मसाला जे हम भूनि रहल छी एकदम लो फ्लेम पर, गैसके फ्लेम एकदम लो राखू तहने अहाँके मसाला बढ़िआँ जकाँसँ भुना जायत। तऽ देखू हम पोस्तोके बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ लेलहुँ हँ आओर एकरा 1 से 2 मिनटके लेल कवर कऽ दै छियै ढक्कनसँ। तऽ देखू 1 से 2 मिनट भऽ गेलै, ढक्कन हटा कऽ अहाँ सबके देखा रहल छी। तऽ देखू कतेक बढ़िआँ मसाला भुना रहल अछि। वाह, कलर भी देखू कतेक बढ़िआँ देखयमे लागि रहल अछि ने। एहिमे अब एकदम फ्रेश दही डालि रहल छी 2 चम्मच। अगर दही घरमे नहि अइ तऽ अहाँ क्रीम भी यूज कऽ सकै छी, लेकिन हमरा दही डालल बहुत पसन्द आबैए। तऽ देखू हम एकदम लो फ्लेम गैसके रखने छी, एकदम लो फ्लेम अइ गैसके। आओर एकरा कंटिन्यू दही डाललाके बाद हम एकरा कंटिन्यू चलाबैत रहबै। देखू ई तरीकासँ 1 से 2 मिनटके लेल अहाँ कंटिन्यू चलाबैत रहू। तऽ एकरा अब हम कंटिन्यू चला कऽ एकरा 2 मिनटके लेल कवर कऽ दै छियै ढक्कनसँ। तऽ देखू 1 से 2 मिनट भऽ गेलै। देखू ऊपरसँ ऑयल सेपरेट हुअ लागल, कतेक बढ़िआँ देखऽमे भी लागि रहल अछि ने। वाह, अब हम किछु एहिमे ग्रेटेड पनीर रखने रहियै ओ डालि दै छियै। ई जे ग्रेट कऽ कऽ अहाँ पनीर एहिमे डालब, चाहे कोइ भी ग्रेवीमे डालब, तऽ बहुत टेस्टी ग्रेवी बनैए। ग्रेवीके जे टेस्ट अइ बहुत लाजवाब आबि जाइए। तऽ बढ़िआँ जकाँसँ हम एकरा मिक्स कऽ लै छियै आओर कवर कऽ दै छियै 1 से 2 मिनटके लेल। तऽ देखू 1 से 2 मिनट भऽ गेलै, ढक्कन हटा कऽ देखा रहल छी। तऽ देखू कतेक बढ़िआँ भुना गेल अछि। एहिमे अब 1 चम्मच भरिकऽ हम गरम मसाला पाउडर डालबै आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ दै छियै। ई 2टा हरी मिर्च अइ ओ डालि देलहुँ हेँ, लास्टमे करीब डाललहुँ हेँ। एहिसँ की हैत, ज्यादा तीखा नहि हैत, लेकिन हरी मिर्चके फ्लेवर बहुत बढ़िआँ आयत। तऽ देखू मसाला हमर पकड़ै छलै कनि भूनऽके लेल, हम एहिमे पानि डालि देलहुँ हेँ आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ कऽ हम 1 मिनटके लेल ढक्कनसँ कवर कऽ दै छियै। तऽ देखू 1 मिनट भऽ गेलै, ढक्कन हटा कऽ अहाँ सबके देखा रहल छी। तऽ देखू कतेक बढ़िआँ मसाला एकदम रेडी भऽ गेलै ग्रेवी लगाबऽके लेल। तऽ देखू हम ग्रेवी डालि देलहुँ हेँ। ज्यादा ई पतला हम एकर ग्रेवी नहि बनेबै, लटपट बनेबै, एकदम गाढ़ा गाढ़ा। देखू ज्यादा पतला हमरा नहि बनाबऽके अइ। तऽ देखू ग्रेवी लगा देलहुँ हेँ हम आओर एकरा बढ़िआँ जकाँ मिलाकऽ हम 2 से 3 मिनटके लेल कवर कऽ देने छलियै। तऽ देखू 2 से 3 मिनट भऽ गेल अछि, कतेक बढ़िआँ देखऽमे लागि रहल अछि, एकदम रेडी भऽ गेल अछि। अब एहिमे हम फ्राइ टमाटर आओर पनीर जे रखने रहियै ओ डालि दै छियै। ओ डाललाके बाद हम एकदम गैसके फ्लेम एकदम मीडियम रखने छी आओर एकदम मीडियम फ्लेमपर हम एकरा 1 से 2 मिनट आओर ग्रेवी मसाला पनीरके हम पकेबै, ज्यादा देर नहि, कियाकि एक ग्रेवीमे जे टेस्ट अइ एक दूसरामे मिल जाय पनीर मसाला सबके। तऽ देखू कतेक बढ़िआँ 1 से 2 मिनट भऽ गेल छलै, ढक्कन हटा कऽ अहाँ सबके हम देखा रहल छी। देखू कतेक लाजवाब देखऽमे यम्मी यम्मी लागि रहल अछि ने। वाह, देखू कतेक यम्मी यम्मी पनीर पोस्तो देखऽमे लागि रहल अछि। एकदम बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। हम गैस ऑफ कऽ दै छी। अब एक बेर अहाँ सब ई पनीर पोस्तो जरूर बनाउ। 10 मिनटके बाद हम अहाँके एकरा देखा रहल छी। तऽ देखू हम किछु लिए ई लाजवाब पनीर पोस्तो के सब्जी बनिकऽ रेडी अइ अहाँ सबके लेल। देखू कतेक यम्मी लागि रहल अछि। हम किछु ग्रेटेड पनीरसँ एकरा गार्निश कऽ देने रहियै। अहूँ सब एकरा नाइट डिनर बना कऽ खाउ, बहुत ही टेस्टी बनल छलै। आओर हमर चैनलके नीक लागैए तऽ सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आओर शुरूसँ लास्ट तक देखऽके लेल हमर वीडियोके तहे दिलसँ सब गोटाके धन्यवाद।